विचार के तू कहती हम ना नहि बेचलियौ। माल बकरी ने माली गई ओकरा ने माली गई लुक रे गई माल बकरी उधारी ने माली ओकरा ने हमरा मारै लुकी ना कहि तू तो माल में कले खाइ तू बहुत सुनवाई करै छै खाली मारै पर धियान चल पकड़ बकरी के अपन ओकरा लए जो हमरा किया लए जेबही चल छीन बकरी उ बेचलको तीन गो हमने दो दो बाप रे बाप उ बेचलको देखी ये आई मिया गई हम ये हमरा मारै छै खाली ओकरा मारै उ हल्ला नहि बेचलको किया ना केलही हल्ला नहि किया केलही कह त अतेक ताल त हम बकली पोदलिए अखने तक कोई ई तागल दुगो गाइया का धाँध पड़ल थे हन आ होलियो लगता गेले कोई पैका त अखने बकली ले ले नहीं ले पैठा का कंगाली हम भए गेलु हन ऐ तो बैठल थे दुला आठ दिना त तागल बकली वाला मियाँ था त धागना दिल्ली आइ थले हन अखने कोई नहीं आबै थे बकली ले ला बोलो छे खसी वाला रियो छै कि ने घरवारी रियो कोन काम त हो ई खसी और लेबाक छलै खसी लेबा हाँ बकली त हम दाल कली थलिए हन हाँ कते दाम रखना छै एकल एकल पति धदाल आ ओकर पता धदाल बहुत दाम रखने छै नहि यौ हम खसी लेबै नहि दाम बहुते रखने छै हमरा ई नहि लेबाक छै नहि हमरा लेबाक छै कथी पसंद था ना पसंद तऽ छै लेकिन दामे कहै छियै बहुते हमरा नहि लेबाक यऽ छला ना दे के ना हम ना कहले हम बते दाम लेबै अपना दुनू दाम खसी रखबा तऽ हम दुनू खसी हम लेबै ना ना छोड़ दियौ बहुत दाम लेबा कहै छै कथी हँ लेबा ना हँ हँ चला एकल कते देबा एकर हां एकर 12,000 एकर 12,000 माला वाला बहुत कमे कहै तो आगे घुसका ना नहि ओ नहि लेबाक छै बहुते दाम कहै छै हमरा नहि लैके छै ए हमला अंगना में हमला माँ थे ना वो बद खलाप लोग थे बगली अहाँ नहि बेटे बोले लेबै थे कनी कम दर से मंजूर छै लेकिन हम लेबै हमरा नहि लेबाक छै हम लेबै खसी बहुते दाम कहै छै कोनो दाम नहि बेसी नहि, छै नहि, छोड़ू, 12,000 रुपैआ कोनो दाम ई असगरे बेसी छै नहि हमरा छै नहि लेबाक छै बहुत दाम कहै छै नहि, तो हम- मोतो बेच लेबा के नहि नहि नहि, हमरा नहि। देखै छियै दुआरि पर हल्ला होइ छै हल्ला सुनै छियै कथी भेलै हे ककरो से बचेलाल झगड़ा नहि तऽ कर लेलका किया ने गेलियै देखथिन गना कथी होइ छै हम हल्ला सुनै छियै तऽ हम बैठल छियै हल्ला हम नहि सुनै छियै तखन सँ सुनै छहक तऽ चलथिन तऽ बचेलाल झगड़ा बुझैया ककरो से करै छ चल देखिए ओ तऽ झगड़ा छै नहिये हमरा तऽ खरीदे के छेबे केलै गइमे देखै छी? ई कतऽ कहाँ से मौगी और लड़का ठाढ़ छै हम तऽ हम कहलियै ने हल्ला होइ छै दुआरि पर नहि बकरी लेबै हमरा अच्छा छै बकरी बकरी बड़ सुन्दर लगै छै हम लेबै बकरी के बकरी मैं गे। ई बकरी आर का मुँह आर छुए छै बेच देतियो 30-30 रे किलो बचेलाल अदिनता कपार पर चढ़ल छ हम लेबै गे। बकरी लए जेबै बकरी एहन एहन सुन्दर अछि बकली अगला कते के निक ए किया ले बकरी छुए छियै ये हम ओहिना छुबै हम बकरी लए ए जेबै बक बकरी के नहि छुबू बकरी नहि लेतै तऽ बकरी सुखा जेतै छुए छै आँय? कदी तुई देल के गया नहि छुबलियै हमरा बड़ सुन्दर लगैया बड़ी नुनुआ सुन्दर के पोसने छियै तब ने छै हम बकरी अखन नहि 5 साल नहि बेचबै नहि हमरा लेबाक छै होली के पाँच लिए सालिया बनतै खूब नमहर हेतै तब बेचबै एते टा हम हेतै तऽ होली में लए जेबै अरे नहि लेबाक छै दै छियै ने कते दाम कहै छै नहि ये हम लेबै हम अरे किया दाम कहै कहै छौ छै दाम थोड़ी। हौ अहाँ चीज नहि हमर लेबै, छै हम लए आ जेबै। बेच लेतै बचेलाल ए छै कहै छै कि कते दाम बेचबै कहै छै उ सब ए हम त कहलिए कल पति दादा लेकला पता दादा लेकलू हम 12-12 हजार में दुनू लए जेबै 24,000 मे बेच ले ने बुढ़िया गे तो नहीं, बेच लेतियो नहि नहि बेच ले ने बहुते भारी लगैत रहै छै ओते चढ़ा नहि सकै छी ठीके भरि दिन छै। रहै छी चलबै एते सुन्दर बकरी अछि हमरा कोनो होली लए हमरा नहि हैत बकरी के नहि छुबक तऽ कथी छक मियाइन है हम मिये नहि हिन्दुए छियै आय हम तऽ बकरी के होली छुबै छहक दुआरे से कथी लए? लेतै खाइ लए हम होली के लिए लेब खाइ त लए। ई बकली आर के बेच लेने के कथि कली बकली लेके आ भइले दिल्ली नमहर चले हेतै तऽ बेसी पाइ आब देतै एते नमहर ए हते मुथा ले बिया मोल दे तब कथि करबी बकरी किया मरि जेतै वएह भखै छी जे मरि जेतै किया मरि जात बकरी रे आ घर में पैसा नहीं तो उधर तौल धान थबे नहीं करल तो खेबी आ बकली बेचबी तो पैसा हतो ना चाउर धान जे नहि छै तऽ तू कीन के हमरा आनि दै छी चाउर धान तो बकली बेचबी तब ना पैसा हेतो गे नहि तू हमर मालिक नहि छिया ए हम बकली बेचबै नहि नहि बेच- अहाँ सब मे छै दुनू माय बेटा मे हल्ला लड़ाई नहि करै जाउ नहि लड़ाई बेचबै नहि तऽ बकरी करबै। के रखू लड़ाई झगड़ा नहि करू लेतै तऽ दे दही ने बुढ़िया कहै तऽ छौ ऐ, 12-12 हजार तोरा रुपैआ देतै अदिनता अदिनता कपार पर चढ़ल छै एकरा तऽ अदिनता। नीक बात कहै तऽ ई मारैये अहाँ लगतै ई लड़ाई बुढ़िया झगड़ा नहि करू मारबै ओहिमे नहि बेचबै तऽ रखू अहाँके चीज छै अहाँ रखू ए बकली हम बेचबै तन दे पहिले तो बकली दिलिया तो लेते भेमे गेले तो लेते हन हमरा कान में दुखा दे लेते नहीं छै नहीं बेचबे हम एकोटा नहीं बेचबे। ए तो हम बकली तलबा नहीं देबो तो हम बकली तलबा नहीं देबो। तू बकरी चरबा नहीं जबी त खाइ ले नहीं देबो। नहीं देबी खाइ ले नहीं खाइ ले नहीं देबो। हम बकली बेच के क्या लेबो तब तू कद करबी के किया बकरी बेच के तो बेचबो ना हम बकली। हम जाइ छियो अंगना दो ना हम तोला के बेच लेबो। के जो बकरी तकरी ना बेची है दो बेचते जो जो अंगना चाउर कुटा के लोलिया से चाउर से आ दो तो अंगना दो हम नहीं बेचबो दो जाइ छियो हम आ दो। बुढ़िया माता त चलि गेलै अहाँ या बकरी हमरा दे दिअ। बकरी हम अखन पैसा लए के नहीं आयल छियै बकरी देतै तऽ दए दौ हम जे छै तुरते पैसा लए के हम चलि एबै। उधारी काम तऽ नहि होइ छै एहिठिना। ए दए देबै ठीक तुरते हम लए के आबै छियै दए देबै बकरी अहाँ सब दुनू गोरा। हम तऽ बकरी दए देती लेकिन पैसा कहिया देबो कहबो तब ना। तुरते छै ने भोर में हम नना आबै छियै पैसा। नना आबै ना? हां नना आबै। हां तऽ लए दे बकरी खोलि कऽ। ए झूठो बाजब भनो नहीं देत पैसा। ए देते चल भनो अपन बेच लेबो बकरी तू तो ने गल दे कथि कह देब मने बेच ले। तुरते हम जे छै ने भोर में हम पैसा नना आबै छियै। पैसा में चलि जेतै हनका पैसा। आब हाथ में बकरी लए के गेली ना पैसा तऽ काल्हि कमा देबे करतै की। हां तऽ पैसा देतै ना तऽ हमरो एहिमे से देब 500 लेकिन ई कोन गाम के लोक छलै यार गाय मे सेहो नहि चिन्है छै बकरी दे देलकै तो बकरी तऽ कोन गाम काल्हि भोल मान के दे देबो तऽ कोन का लोक हैया आ यदि नहि एतै लए के पैसा तब आ एतै कोनो नहि होली के दिन छियै कतौ मिलबे करतै की कतौ मिलबे करतै। हम तऽ नहि चिन्है छियै भना अहाँ बेचलियै ना भना पैसा लए के नहि आयत ने तऽ बुढ़िया थकुचत। एकला तऽ हमहूँ तऽ नहि चिन्है छियै सएह देखी चिन्ह नहि जान दे देलकै बकरी। काल्हि एतै ने पैसा लए के यार। हम किया नहि गेलियै से काल्हि एतै पैसा लए के कि नहि एतै हमरा नहि यऽ पता। पर खस्सी यार कहाँ छै रौ? बेच देलियै कथी के गै खस्सी के बेच लेली किया रौ? तो अपने तऽ लए गेलौ कथी तू गेली अंगना कहलौ हम कथी बेच लेबौ। ए हम कतनो रोकलियै ना तऽ ई की कहै छै दे देलियै तब की कहै छै हम रुपैआ लए नहि रोकबो नहि करै छियै दारू पियै ला रुपैआ नहि रहत बोला रुपैआ। हम दारू नहि पियती ओ कहलकै कि हम तोरा एक खाता में पैसा भेज देबो तो गै my गै my गै उ केना खाता में पैसा पठेतै गै केना के तो हमरा रुक रे गै गै केना के खाता में पैसा रुकी खाता में पैसा चिन्हबो नहि करै छौ चिन्हबो नहि करै छौ तू छलही तऽ दुनूटा बिचारि के दुनूटा बेचलकै हम नहि दुनू वाला बेचलकै बेचलकै हम नहि बेचलियौ बाप रे गै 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 हम नहि बेचलियै बेचलकै गै बकरी के कहै लाना रुपैआ लाना काल्हि बोल में बोल के मांगि के जा माल बकरी उधारी देल जाइ छै माल बकरी हम की कहलियै पहिले सुनहे ने बुढ़िया माल बकरी उधारी पहिले सुनबही तब ना हम की कहलियै पहिले पैसा ले लिअ की कहै छै नहि यदि भोर में एतै पैसा दे देतै हमरा गोल महे के भोर में खोलि के दे दे देबै देतै पैसा। तब हमरा की कहै छै हे हम तऽ चिन्हबो नहि करै छियै बाप रौ बाप तऽ ओकरा मारबी कि तू हमरे मारै छी कन्ने माली गै गै चोट लगै छै ने माली देखी तऽ तोरा आर के गै चोट लगै छै गै बकरी केना तू बेच देलकै कोइ आ मारै छै हमरा देखी रे बच्चे लाल कोन का पुत जलम लेला हमरा कोइ खेले हमरा आँय दुनूटा विचार के तू कहती हम नहि बेचलियौ माल बकरी कन्ने माली गै ओकरा ने माली गै लुक रे गै माल बकरी उधारी ने माली ओकरा ने हमरा मारै गै लुकी ना कहि तू तो माल में करे तू बहुत सुनबो नहि करै छै खाली मारै पर धियान चल पकड़ बकरी के अपन ओकरा लए जो हमरा किया लए जेबही चल छीन बकरी उ बेचलको तीन गो हमने दो दो बाप रे बाप उ बेचलको देखी ये आई मिया गई हम ये हमरा मारै छै खाली ओकरा मारै उ हल्ला नहि बेचलको किया ना केलही हल्ला नहि किया केलही किया नहि कहलही जे हैया बकरी बेचै छौ तू बोल दुए बोल चलि गेलै में ना एगो तबे। बकली गई बोल में ना तो बकरी कतौ नहि ने एतै देखो पैसा ना तो गई अब फगुआ लग चल छै पैसा ना तो गई फगुआ लग भागल चल तू छै तो। मारि के खा लेतै गई ई हमरा ई नहि हमरा हल्ला कऽ के कहलक बाप रौ बाप रौ बाप आइ साल 2 साल से पोसने छलहुँ हन गए कहै छलियै 5 सालिया बनायब आ से केना के हमरा ई बकरी के बेच के मंगनिए दऽ देलकै गई बाबू गई आब ओ हमरा पाइ देत कतऽ के छलै मियाँ छलै की छलै हिन्दू छलै की छलै नहि छलै आब हमरा मरि जायब इएह सोगे बाप रौ बाप कोन उपाय करब गई my गई बिलटौना बिलटौनी भऽ गेल गौ बाबू गई दुनूटा बिचारि लेलक हन बिचारि के तब रुपैआ मुठिया लेलक कि की केलक नहि केलक, ई लऽ कऽ चलि गेल ओनाही। बाप रौ बाप।